केवल खाली ताली बजौला 52 गो जोड़ शरीरमे सबटा ठीक होइ छै, अंग अंगमे जोड़ छै, ई सब जोड़ ठीक हैत। तैं थोपड़ी बजेनाइ डॉक्टर कहै छै बजाउ, डॉक्टर बजबै छै थोपड़ी। चली जतऽ छलियै ततऽ चलियौ हमरा लोकनि। नारद पहुँच गेलखिन वीणा बजबैत, माता पार्वती छथिन बैसल, जेना हमर माय बहिन सब बैसल छथिन तहिना एसगरे पार्वती बैसल। कि नारद कहलखिन हा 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 माता प्रणाम। कहलखिन प्रणाम प्रणाम, आउ आउ नारद। की कहै छथिन नारद जी, देखियौ लुत्ती लेसथिन एखन से कनि सावधान से सुनबै, सावधानी से सुनबै लुत्ती केना लेसै छथिन। कहलखिन है नारद, नारद कहलखिन है माते कहाँ अहाँ बड़ भागवंत छी। ए जोगी राज महादेव, महादेव जोगी छथि, निरीहम निर्विकल्पम निरीहम अज छथि, अजन्मा छथि, केना अहाँके सिनूर देलनि ये? ए केना अहाँके सिनूर दऽ देलनि? ओ तऽ बैरागी छथिन ये, जोगी छथिन ये। आदि पार्वती कहै छथिन यौ नारद, यौ ओना नहि देलखिन सिन्दूर यौ, यौ हमर बड़ भारी तपस्या कए लैत यौ, यौ माघ मास पूस मास बर्फमे ठाढ़ि भऽ के केलियै तपस्या यौ, बैसाख जेठ मास आगि चारू कात जोड़ि के तपस्या केलियै यौ, हयो हवा पी के रहलियै यौ, हयो पात खा के केने छियै यौ, उग्र तपस्या केलियै यौ, तखन महादेव हमरा सिन्दूर देलखिन यौ। आ कि नारद सुनबै कने लुत्ती लेसै छथिन। नारद कहलखिन हो हो माते पुरखक जाइते होइए पाथर, सिन्दूर तऽ देबऽ देलै आ कतेक कष्ट अहाँके दिएलै। पुरखक कोन कनि कठोर होइ छै, पाथर होइए। कि पार्वती कहलखिन नहि, आन पुरुषके कहियौ, हमरा महादेवके पाथर नहि कहू। कि नारद फेर लुत्ती लेसै छथिन माते हमर छोट मुँहसँ पैघ बात बाजक नहि चाही, लेकिन हम ई कहब, अहाँ कहै छी जे हमर महादेव पाथर नहि छथि, किन्तु पेटक बात ओहो नहि कहैत हेता। नहि, हमरा सब पेटक बात कहि दै छथि। नहि माते, सब बात पेटक बात नहि कहता, सब पेटक बात नहि कहैत हेता। एगो पेटक बात जो आइ कहि दे तऽ हमर नाम नारद नहि। कोन बात यौ? महादेव कते कालमे उठथिन? कहलखिन एखन तऽ पूजा पर छथिन, एके गो मंत्र जपै छलखिन महादेव। आइ बुझि लियौ कोन मंत्र, राम राम श्री राम। नहि नहि, कहथिन हम श्री राम देख के की हैत? श्री माने रुपैआ, टाका, धन, सम्पति, सोना चानी, हमरा ताहिसँ कोन मतलब? हम तऽ खपरी कुटियामे रहैवला लोक, तेँ श्री लगा कऽ हम नहि जपब, सोझे राम राम। कते कालमे बाबा उठथिन, जे घड़ी ने उठला। कहलखिन की पुछबनि? कहलियै आइ पुछबनि कि बाबा यौ, ई जे माला छी ताहिमे जे ई मूड़ी सब छै, मुण्ड सब, से ककर ककर मुण्ड छियै एहिमे? कहलखिन कहि देता, जँ कहि दे तऽ हमर नाम नारद। तेहन बात छै? हँ, नहि ने कहता, पेटक बात नहि कहता। ई कहि के नारद निकलि गेला। महादेव निकललखिन। महादेव पूछै छथिन निकले देवी पार्वती, अयो आइ एगो बात पूछब यौ। कहलखिन कोन बात पूछब? पूछू ने, भगवाने कथा ने पूछब ने। आ एगो तेसरे बात पूछब तऽ की ई जे माला छी मूड़ी के, ताहिमे ककर ककर मुण्ड छियै? महादेव के एड़ी से टीप तक पसेना चलि गेलै। बाप रो बाप, आइ तक ई क्यों न पूछने छल हमरा, ई तऽ बड़ कठिन बात हमरा पूछि देलै। कहलखिन हे पार्वती, हमरा साँप किया यऽ, गंगा किया यऽ, बघम्बर किया यऽ, ई सब केओ पूछै? नहि, हम पूछब नहि, ई नहि पूछू। ओ एगोटे कहने छल हमरा, एगोटे हमरा कहलो जे नहि कहता ई पेटक बात। नहि ये पार्वती, नहि सुनू ये, नहि हम सुनबे टा करब। बुझि गेलखिन महादेव, कहलखिन एम्हर नारदो आयल छल। नारद आकि पार्वती कहलखिन एखने तऽ गेलखिन, ओ लुत्ती लेस के चल गेल। हे पार्वती भय पारथी, हे पार्वती भय पारथी, सब नहि पूछू ये, अहाँके अपने मोनमे दुख हैत ये, हैत तऽ हैत, हैत तऽ हैत, हम सुनबे टा करब। ये पार्वती, एहिमे बड़ बड़ बात सब छै ये, कोन बात छै यौ? नहि ये नहि सुनू तऽ की ई बुझलियै की छियै? तऽ की जखन जखन महाप्रलय भऽ जाइ छै, एको गो कतौ एगो जीव नहि बचै छै, एते गो कौआ नहि बचै छै संसारमे महाप्रलय, तऽ अहूँ मरि जाइ छियै। हे पार्वती, अहाँ मुइलहुँ कि अहाँके मूड़ीके काटि कऽ हम एहिमे ले लऽ लै छी जे हमर कनियाँके मुण्ड थी। जए बेर महाप्रलय भेलै तते बेर अहाँके मुण्डके माला छै। कहलखिन पार्वती, ए हो, महाप्रलयमे हम मरि जाइ छियै आ अहाँ अमरलत्ती पीने छियै जे अहाँ जीविते रहै छियै। ये पार्वती, हम नहि मरबै कहियो। ये किया यौ? हमरा जोग टोन अबैया, हमरा तंत्र मंत्र अबैया, हमर नाम मृत्युंजय थी, हम नहि मरबै कहियो। कहलखिन ओ जोग टोन हमरो सिखाओ, ओ तंत्र मंत्र हमरो सिखाओ। ये पार्वती, ये जनी जाय थी को वहाँ नहीं सीखू ये, नहीं हमरा जो नहीं सिखा चाहे जहर माहुर खा कऽ हम मरि जाय। तखन महान भाव सिखेलखिन हँ हुनका, कैलाशके खाली कऽ देलखिन आ हुनका सिखेथिन तंत्र मंत्र। एहिमे मूड़ीक माला माने भेल दुनियामे जतेक रामायण महाभारत वेद पुराण तंत्र मंत्र जोग टोन सबटा खिस्सा एहि मूड़ीके मौलेमे ई सिखेथिन हुनका। कहलखिन हे पार्वती, रातिमे हम कहैत रहब ई खिस्सा मूड़ीक मालाके, अहाँ की करब, हमरा हँ हँ कहैत रहब, नहि तऽ हम बिसरि जायब। हम भंगेरी छियै, हम भांग खाइ छियै, हम बिसरि जाइ छी, हम मतवाला, हम कहैत रहब। हे पार्वती, सुनै छी तऽ हम, सुनै छी तऽ हम। राति 12 जाय की बदले महान भाव कहै छथिन पार्वती सुनै छियै? पार्वतीके नींद घेर देलक, पार्वतीके बस ममरखा दाबि देलकै। किया दबलकनि से बुझलियै? कनी कालमे हमरो माय बहिन सबके ममरखा आबि पड़ै छै, कनी देखैत रहबै। हिनका लोकनिके दोख नहि छियै, हिनका लोकनिके ओ बहुत पूर्वे श्राप पड़ि गेल। किया से बुझलियै? एकर कथा छै रामायण। जखन कुंभकर्ण के मारि देलखिन हँ भगवान, तखन ओकर कनिया दौड़ल एलैए। ओकर नाम की छियै कनिया के? निद्रा देवी। आ निद्रा देवी के चिन्है छियै अहाँ सब? ओहि घरमे दूटा ओछैन कयल रहै छलै, एगो पर कुंभकर्ण सुते, एगो पर ओकर कनिया निद्रा देवी। 6 मास तक दुनू फोंक कटिते रहै छलै आ एक दिन उठे घरो बला घरो वाली। ओ निद्रा देवी आ कुंभकर्ण खाली 6 मास सुतले रहे। कुंभकर्ण के मारि देलखिन, निद्रा देवी के कनैत एलै भगवान लग। कहलखिन किया कनै छी, घरवाला के किया देब? नहि दिअब, हम पापी छला, अहाँ हाथे मुइला, नीक गैत हेतै तहन किया कनै छी? कोनो तकलीफ नहि हमरा होइए। जतऽ अहाँ कथा होइत रहितै, रामायण महाभारत भागवत की अष्टजाम आदि नवा कीर्तन, ततऽ हमहूँ सुनितहुँ। भगवान कहलखिन कोनो मना करै छी? सुनू ने जाके। कहलखिन नहि, घरवला खतम भऽ गेला, हम विधवा भऽ गेलहुँ, तऽ हम पुरुख दिस नहि जाइ छै विधवा, तऽ कतऽ बैसब? तऽ निद्रा देवीके कहलखिन जे अहाँ जनानी दिस बैसब। कतऽ रहबै हम? तऽ कहलखिन जनानीके पिपनी पर हे निद्रा देवी अहाँ बैसल रहब। हिनका सबके पिपनी पर निद्रा देवी बैसल रहै छथिन। कने कालमे हमर जजमानियो ने झुकऽ लागै। महान भाव एहि तरहें ओ निद्रा देवी पार्वतीके आँखि पर लागि गेलै, पार्वतीके झुकनी लागि गेलै। पार्वती सुनै छी, सुनै छी। पार्वती नींद पड़ि गेलखिन। एगो ते आओर सुनै छथि के जे एतबा एगो एगो बच्चा, ककर बच्चा? सुगा के बच्चा। ओ बच्चा देखलकै, ओ हो हो हो, सबटा योग टोल तंत्र मंत्र सीखने जाइ छल। पार्वती सुति रहलखिन, महादेव कहने बंद कऽ देथिन, हम ही कहै छियै। हँ, महादेव कहलखिन, पार्वती सुनै छी? आ कि सुगाक बच्चा कहे हँ हँ। आ पार्वती सुतल छै, सबटा कथा ओ सुगवा सुनि लेलकै जे एतबे गो बच्चा सुगा सबटा सुनि लेलकै। भोरमे कहलखिन, पार्वती बघम्बर दिअ ने, स्नान करऽ। पार्वती फोंक कटै छलियै। पार्वती तऽ हँ, कखन सुतलियै? 12 बजे रातिमे। तऽ हम के कहै छल तखन से से हम किया नहि गेलहुँ, से हम किया नहि गेलहुँ? महादेवके श्रीमान कए गो आँखि छनि से अहाँ लोकनि बुझै छियै कि नहि? 15 गो आँखि महादेवके, 15 टा आँखि। किया? 5टा कपार छै आ एक कपारमे 3टा के आँखि छै। पाँच तिया कते होइ छै? 15 गो आँखि महादेव। जेठका बेटा भऽ गेल, जेठका तुरन्ते तुरन्ते की छै, जेठका बेटाके कएटा आँखि छनि? 6टा मुण्ड छलै, 2टा के आँखि, 6 दूना 12 टा। आ छोटका गणेश जीके एतबे टका आँखि, एते टाके कान। तऽ ओ 15 आँखिसँ तकलखिन तऽ सुबह सुबह अरे ई सबटा सुनि गेल। जे अपना घरवालीके नहि सुनेलहुँ से कथा सुगा सुनि गेल। खेहार नहि ओ सुगा आबि गेलै। व्यास जी जे लिखलखिन श्रीमद् भागवत से कल जोड़ने दुनू प्राणी अरणी देवी आ व्यास जी, हे महादेव, ई लिख के की भेलै? अहाँ कोनो माय पेटमे आबियौ आ एकर प्रचार कऽ दियौ। ओ सुगा के त्रिशूल से खेहारलखिन। सुगा अरणी देवी के फाफर में आबि गेलै। बेचारी एना के बंद कऽ के बच्चा के रखलक। महादेव एलखिन, एगो एगो चोर आयल है। चोर? हँ, एखने आयल है। अहाँ की चोरेलक? सर्वस्व चोरा लेलक। आइ तक जे कथा ककरो ने कहने रहौ से सुनि लेलक, ओ महादेवे भऽ गेल। व्यास कहलखिन, हे जा, हे महादेव, हम कए बेर खुशामद केलहुँ जे अहाँ माय पेटमे अबियौ आ एकर प्रचार कऽ दियौ। जँ ओ महादेवे भऽ गेलै सुगाके बच्चा आ हमरा घरवाली फाँफरमे छै, तऽ ओकरा एकर दिअ, हमरा घरवाली पेटमे दए दियौ। अग्नि माताके पेटमे ओ सुगाक बच्चा मरुआ जकाँ बनि गेलै, जमैन जकाँ बनि गेलै। माय पेटमे गेलै, 12 वर्ष पेटमे रहलै, निकलै नहि। किया? निकलब तऽ बियाह करा देबऽ, उपनयन मूड़न करा देबऽ, गृहस्थीमे फंसा देबऽ, हम नहि निकलब पेटसँ। अंतिम माय बाप कहलखिन, जा तू बाबाजीए बैरागी हेबऽ तऽ भऽ जा, किंतु पेटसँ निकलह। वएह बच्चा जे भेलखिन ओ सुखदेव बाबा भेलखिन है। सुखदेव के केना जन्म भेलनि से प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। आर एगो उमानाथ जी कहता जे केना सुखदेव जन्मलखिन है आ केना केना महादेव पार्वती के खिस्सा सुनेलखिन है से नहि छै। की भेलै? माइक नहि छै? वाला तारा में तो है कर माला, तारा में तो है कर माला। बुझि कऽ काठी जोगी नारदा के खेला, बुझि कऽ काठी जोगी नारदा के खेला। गुरु तो कराथी गुरु आई आई चेला, गुरु तो कराथी गुरु आई आई चेला। हँसी से कहैत भेला ओ, हँसी से कहैत भेला ककर माला कर माला। बुझलनि भोला तो अमृतन वाला, सारा में तो है कर माला। और एगो मैथिली। और प्रणयन तोहर दे हम कहैत रानी, प्रणयन तोहर दे हम कहैत रानी। मुंडिला नहार सेबै नाबी हे भवानी, मुंडिला नहार सेबै नाबी हे भवानी। अहाँ किए दीदी हम ओ, अहाँ किए दीदी हम जय नमसाला जय मुंडमाला। बुझलनि भोला तो अमृतन वाला, तारा में तो है कर मुंडमाला। तंत्र मंत्र जानी मृत्यु जय हम क्या दे, तंत्र मंत्र जानी मृत्यु जय हम क्या दे। नाथ से बताऊं न तो प्राण नाथे, नाथ से बताऊं न तो प्राण नाथे। काली को कैलाश भोला हो, काली को कैलाश तूना तेल सिंह आला धन मुट माला। बुझलनि भोला तो अमृतन वाला, चारा में तो है कर मुट माला। तारा में तो है कर मुट माला। सुनीते सुनीते बिन परी गेली गौरा, सुनीते सुनीते बिन परी गेली गौरा। सुरत समात हूँ कहे बुद्धि ब्योरा, सुरत समात हूँ कहे बुद्धि ब्योरा। मधुप महेश जानी हो, मधुप महेश जानी कोप सुंदराला, कह मुख तुमसे क्या मांगूं, मैं तुमसे क्या मांगूं। हे राम राम में बसने वाले राम। आशा बंधन तोड़ चुकी हूँ, तुझ पर सब कुछ छोड़ चुकी हूँ। आशा बंधन तोड़ चुकी हूँ, तुझ पर सब कुछ छोड़ चुकी हूँ। नाथ मेरे मैं क्यों सोचूं, नाथ मेरे मैं क्यों सोचूं, तू जाने तेरा काम जगत के स्वामी है अंतर्यामी। मैं तुझसे क्या मांगूं, मैं तुझसे क्या मांगूं। हे राम राम में बसने वाले राम। तेरी चरण की धूल जो पाए, वो कंकर ही हो जाए। तेरी चरण की धूल जो पाए, वो कंकर ही बन जाए। पाग मेरे जो मैंने पाया, पाग मेरे जो मैंने पाया, इन चरणों में नाम जगत के स्वामी है अंतर्यामी। मैं तुमसे क्या मांगूं, मैं तुमसे क्या मांगूं। हे राम राम में बसने वाले राम। ये तेरा कोई क्या पहचाने, जो तुमका हो वो तुझ जाने। ये तेरा कोई क्या पहचाने, जो तुझसा हो वो तुझे जाने। ये तेरा कोई क्या पहचाने, जो तुमका हो वो तुझ जाने। तेरे लिए को हम क्या देवे, तेरे लिए को हम क्या देवे, तेरे लिए को हम क्या देवे। भले बुरे का नाम जगत के स्वामी है अंतर्यामी। मैं तुमसे क्या मांगूं, मैं तुमसे क्या मांगूं। हे राम राम में हे राम राम में बसने वाले राम। कहने छथिन जे यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। हे अर्जुन, जखन जखन धर्म के धर्म पताल में धसल जाय लगतै आ पाप के पताका उड़िया लगतै तखन तखन हम अबै छी आ हम साधु संत के नीक लोक के रक्षा करै छियै। विनाशाय च दुष्कृतां, दुष्कर्मी अत्याचारी के खत्म करै छियै। तेँ हम जन्मैत रहै छी। संभवामि युगे युगे, युग युग में सब पुराण में सुनबै जे 10 बेर भगवान जन्म लेलखिन। भागवत में 24 बेर सुनबै। दशावतार सुनने हेबै जे पहिल बेर माछ बनि गेलखिन, दोसर बेर कच्छप काउच बनि गेलखिन, तेसर बेर बनैया सुगर बाराह बनि गेलखिन, चारिम बेर नरसिंह बनि गेलखिन, पाँचम बेर वामन भगवान एतबे गो बौना बनि गेलखिन, छठम बेर परशुराम बनि गेलखिन, सातम बेर मर्यादा पुरुषोत्तम श्री राम बनि गेलखिन, आठम बेर भगवान कृष्ण बनि गेलखिन, नौम बेर बुद्ध भगवान बनि गेलखिन, दसम बेर एखन बाकी छै ओ कलयुगी अवतार, कल्कि अवतार औथिन। श्री कृष्णावतार जे भेलै से महान भाव। जखन अहिना यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतो भेलै तखन गोलोकसँ भगवान कृष्णके सब कहलकै आब अवतरित होइयौ। भगवान कते दिनका छुट्टी लऽ के एलखिन से सुनि लियौ। आइ 125 वर्षक अवकाश लेलखिन। कतऽसँ? परम धामसँ, गोलोकसँ एतऽ धरती पर 125 वर्ष रहलखिन। कतऽ कतऽ? 11 वर्ष गोकुल धाममे, 14 वर्ष मथुरा धाममे, 14 11 25 आ 100 वर्ष रहलखिन द्वारिका धाममे। 125 पुरि गेल कि ने? जहिए 125 वर्षक छुट्टी बीत गेलै ताही दिन एतऽसँ फेर परम धाम चल गेला। जाहि दिन छुट्टी बीतलै तही दिनसँ कलयुग आरम्भ भऽ गेल। कलयुगके बेसी दिन चढ़ना नहि भेलैए। 5124 वर्ष पहिने कलयुग चढ़ल छलै। 5124 वर्ष भेलनि हन कलयुग महाराजके, कोनो बेसी दिन नहि भेलनि। और ओकरा छनि कते? 4,32,000 वर्ष, जाहिमे 5124 भेलनि। एखन कलयुग ठेहुनिये दऽ रहल छथि। जखन भगवान कृष्ण चल गेलखिन एहि दुनिया अपना परम धाम, 125 छुट्टी बीत गेलै, तखन अयोध्या कातमे नहि लिखारमे श्रीमान बाबाजी लोकनि कुशला, जेना अहाँ लोकनि बैसल छियै तेना 88,000 बाबाजी बैसलखिन, आ जेना हम बैसल छियै तेना सूत जी बैसलखिन। 88,000 ऋषिमे से एकटा ठाढ़ भेलखिन, सरकार सुता चाही कथा सार, एगो असली बात पूछै छी कि भगवान चल गेलखिन एतऽ 125 वर्षक छुट्टी बिता आ घोर कलयुग आबि गेल। यौ सरकार, यौ सूत जी, पैठ परम बचनाइ मुश्किल छै यौ। यौ स्त्रीगण घरसँ नहि निकलै छै यौ, अपहरण भऽ जाइ छै यौ। यौ कलयुग के तमाशा देखबै यौ तऽ की बड़े सुमैत्री आ स्वजने सुबैर। कलयुगमे अपना भाय बंधुसँ दुश्मनी आ इलाकासँ दोस्ती रहै छै यौ। पश्चात लोका कलि कौतुकानी। यौ कलयुग के तमाशा देखियौ यौ। यौ 5 गोटे से सबके दुश्मनी छै यौ। ककरा ककरा से यौ? मातृ पितृ गुरु द्वेषी आ भगिनी भ्रातृ बहिन। लेकिन एगो my दुश्मन, एगो बाप दुश्मन, मातृ पितृ आ गुरुओसँ दुश्मनी, भायसँ आओर बहिनसँ एतेसँ दुश्मनी आ इलाकासँ दोस्ती यौ। आ एतेसँ भटखैतक वंश, मायसँ भात बन, बापसँ भात बन, सहोदर भायसँ भटखै बन यौ। तऽ पश्चन्त लोका कलिकौतुकानि यौ, कलियुग नाटक देख लियौ यौ। भगवान जाति गेलखिन एतऽसँ आ की कलियुग सवार भऽ गेलै यौ। जे गृहे गृहे की छियै जननी प्रभुता गेहे, पुरुष कोनो काजक नहि यौ आ स्त्रीगण के से दुइट घरे घर भऽ गेलै यौ। जननी प्रभुता गेहे से कोन स्त्रीगण के बूढ़ी सभ नहि, तरनी प्रभुता गेही नव नव जे लोक तकर सभक दुइट भऽ गेलै घरे घर यौ। पैघ परम केना बचतै यौ? सूत जी कहलखिन एकेटा उपाय अछि। भगवान कृष्ण जखन 125 वर्षक अवकाश बिता के जाय लगलखिन, ओहिठमा एक गोटे बैसल रहथिन जाय काल के आहा ओहन भागवत के छल यौ जे भगवानक जयकाल लगमे बैसल छल। कृष्णके जयकाल यौ उद्धव बैसल छल। उद्धवके कहलखिन उद्धव कहाँ बीत गेलै छुट्टी, जाइ छी गोलोक धाम। उद्धव कहलखिन हमरा नहि देने जाय। कहलखिन सुनलियै ये कतौ जे मरै काल लोक ककरो संग करै छै आ मरैये लोक एसगरे, हमरा संगे कतऽ अहाँ जेबै? जहलमे जे जन्मल रहियै, मायके हाथ पैरमे बेरी लागल, ताहि दिन उद्धव हमरा संगे अहाँ जन्मल रहियै, तऽ जेबै कतऽ हमरा संगे? तऽ हमरा सबके जँ अहाँक स्मरण एतै तऽ कतऽ भेटबै? भगवान ओही दिन कहि देलखिन श्रीमद् भागवतमे भेटब। तैँ सूत जी कहलखिन जे अहाँ लोकनिके सब दुःखक जे दवाइ से श्रीमद् भागवत करता। आ कि अहाँ सब जकाँ जे 88,000 सुननिहार से कहलखिन रौ बाप 17 गो पुराण नहि आ एके गो इएह टा पुराण। हँ, 17 गो थिकै पुराण आ ई थिकै महापुराण। जँ चलैत हुए अक्षर तऽ देखियौ ई थिकै महापुराण। एकरा अक्षर अक्षर भगवान कृष्ण बैसल छथिन। ई सबके नहि तुरते हुए, कै जन्म के पुण्य जखन इकट्ठा होइ छै तखन भगवान एहि कोन करीजमे प्रेरणा दै छथिन जे ओ भागवत सुनि ले। सब बुते नहि होइ छै, रुपैये पैसा बहुत रास है तहूसँ नहि हैत। सरकार प्रेरणा दै छथिन तखन भागवत हैत। यौ ऋषि लोकनि, 17 गो पुराण छियै दूध आ भागवत छियै ओहि महक मक्खन। 17 गो पुराण छिकै कुसियारक रस आ भागवत छिकै ओकर जे बनै छै भेली से। एहिमे भगवान कृष्ण छथिन। और श्रोता लोकनि, जतेक भगवान के अवतार भेल छनि से सोलहन्नी अवतार एको गो नहि, 100% जकरा अंग्रेजिया सब सेंट परसेंट कहै छै से भगवान एकेटा छथिन। 16 आना जोड़ि कऽ पूरा पूरा वजनदार एकेटा कृष्ण भगवान। और की छथिन? कनि कनि घट्टी, कनिए कनिए घट्टी, 98 पाइ, 95 पाइ, 90 पाइ, सएमे सए के कृष्ण भगवान। भागवतक पाँती कहै छै एते सकला पुंस आ कृष्णस्तु भगवान स्वयं। जते भगवान जन्म की, रामो भगवान, परशुरामो भगवान, वामनो भगवान, नरसिंहो भगवान, सब कनि कनि घट्टी आ पूरा वजन सेंट परसेंट 100% से के कृष्णे भगवान का। कृष्णे का कहलखिन जे सर्वधर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज। रहो अर्जुन, हो सबके छोड़ि कऽ हमरे टा भऽ जाओ। ई बात क्यों भगवान कहियो नहि कहलखिन? रामचंद्रो जी महाराज कहलखिन जे हे शिवद्रोही मम दास कहावा, सोदर सपनो मोहि न भावा। महादेवो पूजा करिह आ हमरो करिह। सब भगवान कहलखिन, कृष्णे टा कहलखिन नहि, सर्वधर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज, हमरे टा करो। आ जो हम बजरंग बली के आ हिनकर करै छी इशारा के से करो, ओहो फूल पूरी के हमरे लग चलै छै। वाह वाह वाह, से केना? आकाशात् पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारं केशव प्रतिगच्छति। जतेक बरखाक पानि एतै एहि गाँवमे सबटा गुड़िक के कतऽ जाइ छै बुझल यऽ? चर चर होइत गंगा जी मे होइत गंगा सागर मे मिल जेतै। कोनो गाँव के जल जाइत जाइत सागर मे मिलबे टा करतै। तहिना सर्वदेव नमस्कार केशव प्रतिगच्छति। कोनो देवता के फूल चढ़बियौ ने, ओ फूल गुड़िक के कृष्ण कहलखिन हमरे लग आबि जायत। एहन छथिन श्रीमान कृष्ण। एते दक्ष कला पुरुष कृष्ण भगवान स्वयं एकेटा वएह टा साक्षात भगवान। तें हे श्रोता लोकनि, अहाँ लोकनि तकलीफ नहि करू। 88,000 ही सब जकाँ छलखिन अयोध्या कातमे नैमिषारण्यमे, कहलखिन भागवत पढ़ै जाउ, कलयुग के कोनो टा जे छै से ओकर प्रतिक्रिया अहाँ पर नहि हैत, सब मनोरथ पूरा हैत। से केना? एखने पढ़लनि हनुमान चालीसा, अबे देरी पाठ कलनि मंजुल बौआ, ओहिमे छलै हेँ जे जो दायक फल चार। हनुमानो जी चारिए गो फल दै छथिन। की सब? जो दायक फल चार, धार धन सहनता पूरा हैत सबटा, आ चारि जायब तऽ निकहा कुर्सी बैसल रहत, अहाँ लए राखल रहत। धर्म अर्थ काम मोक्ष, ई हनुमान जी चारि गो दै छथिन। भागवत कहलखिन नहि, हम एगो बेसी दै छी। कै गो? एक भागवत सँ जो फलदायक पाँच, पाँच गो फल हम दै छी। की सब? एगो धार, एगो धन, एगो सहनता पूरा कऽ दै छी, एगो ओहि लोकमे गद्दी नीक रखने रहै छी, आ एगो प्रेम लक्षण भक्ति कोन करेजमे भरि दै छी। ई भागवते टाके पावर छै जे ओ जोदायक फल चार आ ई जोदायक फल पाँच। तें भागवत के पढ़ै जाउ। ई बात से सूत जी कहलखिन हँ अयोध्या कातमे जंगलमे। तखन ओ लोकनि कहलखिन, ऐं यौ, भागवतमे एते पावर छै जी? भागवत अहाँ लोकनि भिनसरके सुनबै, पारायण होइत रहतै 2-3 घंटा सब दिन भोरके। आइ तऽ कम काल भेलै, काल्हिसँ सुनबै संस्कृतमे। ओ पारायण जँ जे गाछ आइ तक नहि मजरलै से सुनतै तऽ पोरका मजरि जेतै। जे गाय कहियो बच्चा नहि देलखिन टुन्ना टुन्नी, से जे भागवतक पारायण सुनतै कानसँ तऽ ओकरो टुन्ना टुन्नी हेतै। जे केओ एहन छथिन कनिया मनिया पुतरा बहुरिया जकरा भगवान एखन धरि संतान नहि देलखिन, ओ जँ ई पारायण सुनै छै भोरका पारायण, तैं लोक माइक लगा दै छै जे सुनैत रहो दूर तक लोक। हुनको भगवान संकेत दै छथिन जकरा संकेत नहि छै। एते पावर श्रीमद् भागवत भगवान के छनि। ओ लोकनि कहलखिन जे सूत जी कहलखिन जे हे, जे काज गंगा नहि करै छै, गीता नहि करै छै, से काज भागवत कऽ दै छथिन यौ। केना? कहलखिन एगो खिस्सा सुनबै? कोन कथा? एगो बद्रिकाश्रम छै, गेल हैत यौ? कए गोटा गेल हेती माता राम लोकनि? एक बेरमे 4टा तीर्थ लोक जाइए, गंगोत्री, यमुनोत्री, बद्री विशाल आ केदारनाथ। ई 4 एके बेरमे हमरा एहिठामका लोक यात्रा करै छथि। ई कहलखिन जे बद्री विशालमे एक दिन से 4टा भगवान एलखिन। ओहि 4टा भगवान कहलकनि, आइ की जइयौ, 4 भैयारी छथिन, एगो उमर कते छनि? 1 करोड़ से बेसी वर्ष। आ छथिन कतेक पचबरखा तीन एखन दूधक दाँत टुटलनि नहि एखन धरि नहि टुटलनि ई कोन भेलै यौ करोड़ बरख आओर गा दूधक दाँते नहि टुटलनि हेँ ओ छथिन ब्रह्मा बाबा के मानसिक मानस पुत्र की नाम छियनि सनत सनन्दन सनातन सनत कुमार से एतबे दूगो बौआ बेदरा भगवान ओ चारू छथिन श्रीमान बद्रिकाश्रम ताब नारद बैसल छथि नारद मथा हाथ देने बैसल छथिन एखन बिना बजबैके नहि छै तेँ नहि अहाँ सबसँ बजबेलहुँ एखन नारद मथे हाथ देने छथिन चारू भगवान कहलखिन हेँ ऐ ओ नारद किया मथा हाथ देने छी नारद भगवान कहलखिन की कहब की कहब यौ बौआ भगवान लोकनि आइ एगो अजीबे तमाशा हम देखलियै यौ कोन तमाशा देखलियै कहलखिन हम तऽ पर्यटन विविधान लोकन हम तऽ सौंसे टहलैत रहै छी टहलैत टहलैत हम गेलियै वृन्दावन वृन्दावनमे एकटा हम तमाशा देख लेलियै कहलखिन की तमाशा एकटा 16 बरखक 18 बरखक माय आ तकरा 80-80 बरखक दूगो बेटा 16-18 बरखक मायके 80 बरखक बेटा सुनने हेबै आ आइ सुनियौ ओ छै 80-80 बरखक बेटा ई दू सेहो दुनू मरै ले तैयार दैव रे दैव बाप रे बाप मुइलहुँ रे बाप ई कहैए आ माय 18 बरखक 16 बरखक ई बात असंगत जकाँ लगलैए नारद भगवान जाइ छथिन रास्ता धने नारद के कहलकनि हेँ ओकर माय जे छलैए जे भोर भोर साधो भो भो साधो क्षणम तिष्ठ एहो साधु बाबा कनिए एक रत्ती अटकू नारद नहि जाइ छथिन किया नारद बैरागी छै ओ जल्दी से स्त्रीगण सब छथिन बैसल किया जेता एगो कते बेटे रहे 80-80 बरखक असंभव बात 18 बरखक मायके 80 बरखक बेटा आ 10-20 गो जनी गाय नोर पोछै छलनि हुनकर ओहि समय मायके नारद के कहलकनि भो भो साधो क्षणम तिष्ठ औ साधु बाबा एक रत्ती एतऽ आउ नारद देखलखिन जे कुहरि के बेचारी कलैत के कहैया गेलखिन लग की कहलहुँ कहलखिन हे देखियौ ई हमर दुनू बेटाक हालत अहाँ बेटा छी तऽ हँ झूठ किया बजै छियै एहि झूठ किया बजै छी अहाँके उमर 16 17 18 आ ई बेटा जे कहै छी तिनकर 80 बरख ई ई उचित ठीक ना ई अहाँ फूसि बजै छी कहलखिन नहि हम सत्य बजै छी हम सत्य बजै छी अहाँके नाम की छी आ इमो का आ इमो को आ इमो का अहाँके थिकौ ई दुनू के छी नाम की छिकै आ इमो का ई लोकनि जनी जाति के थिकी ओ कहलकै जे श्रीमान ओ कहलखिन जे माय छलखिन से जे हमर नाम भक्त थिक आ ई दुनू हमर बेटा थिका की नाम छियै एगो के ज्ञान एगो के वैराग आ ई जनी जाति के थिकी ई सबटा छथिन गंगा कमला कोसी त्रिवेणी कावेरी नर्मदा सब नदी जनी जाति बनि के आ हमर नोर पोछै छै ऐ ई केना हेतै एना अच्छा कखनो के उठबैत रहबै खसि पड़ै छै दियौ ने केना हेतै से हमरा नहि बुझल एगो लड़की तऽ गेल केना होइ छै आब नहि उतरतै अच्छा ठीक छै जाउ चल चल ओम नमो भगवती वासुदेवाय अच्छा एक बेर भगवानक नाम लऽ लियौ तकरा बाद अपन फेर कथा हेतै ई बात हम बुझि गेलियै जे 16 बरखक माय आ 80 बरखक दूटा बेटा। असंभव बात देखते के बीच में के भगवान बनौलियो गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय ब्रह्मा की जय जय विष्णु की जय ब्रह्मा की जय जय विष्णु की जय जय ब्रह्मा की जय जय विष्णु की जय जय ब्रह्मा की जय जय विष्णु की जय जय पार्वती शंकर की जय जय उमापति शिव शंकर की जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमन हरि गोविंद जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय राधा रमन हरि गोविंद जय जय बेटा बेटा देखो जे नेता रहत चाही बच्चा ओतऽ से कर्नाटक गेलहुँ तऽ यो बरगे महाराष्ट्र गेलहुँ तऽ यो बरगे जय की गुजरात एलियै यौ नारद कि गुर्जरे जर जर काम गटम गुजरात मे तीनू गोटे छन छन उज्जर केश भऽ गेल छी अहूँ तऽ हँ हमहूँ आ जय की वृन्दावन एलियै ये आ कि हम माय से कारी कुंझा केश भऽ गेल समर्थ बनि गेलहुँ वृन्दावनमे आ दुनू बेटा हमर देखियौ जे मरैक मान भऽ गेल। भागवत महात्मा कहै छथिन जे वृन्दावनम पुनः प्राप्य नवीनेव सुरूपिणी जाता हम युवती सम्यक पृष्ठ रूपा सम्प्रत। यौ नारद यौ नारद यौ वृन्दावन मे कोन जादू एहन छलै यौ जे हम माय से बनि गेलियै समर्थ आ दुनू बेटा जे से दुनू मरैक मान भऽ गेल। अहाँक नाम की ठीक तऽ भक्ति ओ आ दुनू बेटाक नाम एगो के नाम ज्ञान एगो के नाम वैराग। ठीके भेल कलयुग आबि गेलै ज्ञान आ वैराग नहि जीतैया ओ दुनू मरि जेतै कलयुगमे। अहाँ भक्ति थिकौ अहाँ वृन्दावन एलियै वृन्दावनमे भक्ति नचैत रहै छथिन। कृष्ण भगवान शपथ खेने छलखिन राधा लगमे जे वृन्दावनम परित्यज्य पादमेकम न गच्छति। हे राधे कोनो जुग चलि जेतै वृन्दावन छोड़ि कऽ एक डेग हम कतहु नहि जायब। तैं हे भक्ति माता अहाँ नव बनि गेलियै युवती युवती बनि गेलियै किशोरी ई दुनू नहि जीत। यौ नारद यौ नारद यौ कोनो मायके एहन बात अवाच्य नहि कहियै यौ जे बेटा नहि जीतियौ एहन बात किया बजलहुँ माते हम नहि कहै छी नहि कलयुगमे ज्ञान वैराग्य नहि जीबै छी। के कलयुग कहि देलकै यौ राजा परीक्षित किया अनलखिन माते कलयुग सनक युग सुन्दर नहि हुए। द्वापरे परिचर जाय आ कलौ तक हरि कीर्तनाथ। सतयुग में गुफा हजार हजार वर्ष जन्म जन्म मुनि जतन कराई आ तैयो भगवान दर्शन ने कृपा ने। त्रेता में हजार हजार राजसूय यज्ञ अश्वमेध यज्ञ करी तैयो भगवान कृपा ने। द्वापर में तथा पूजा पाठ करी तैयो फल ने। आ जते यज्ञ केने गुफा तपस्या केने फल तते कलयुग में एहिठाम बैसले बैसल एक बेर थोपड़ी बजा के कीर्तन कऽ लिअ, बुझू जे सब तपस्या फल कलयुग में थोपड़िए में भऽ जाइ छै। थपड़िए बजा कीर्तन कऽ लिअ। भगवान कहलखिन ना हम बसामि वैकुंठे योगी नाम हृदय च पर भक्ताः यत्र गायनं तत्र तिष्ठामि नारद। हे नारद, हम ने वैकुंठ में छी न योगी सब हम मोर करे छियै। जतऽ खबरी बजै छै, जतऽ ई लोकनि गीत उठा लै छथिन गोविंद जय जय, हम ततै रहि जाइ छी। ताहि दुआरे हे माता राम, ई दुनू नहि जीता, ज्ञान वैराग्य के कलयुग में जगह नहि छै। अहाँ की नहि यौ, कहुना बेटाके हमरा टीके कऽ दियौ यौ। नारद भगवान ओकरा कानमे वेद मंत्र अर्गल कीलक कमल सबटा कानमे देलकै। एक बेर तकलकै आँखि उठा कऽ, फेर जे मुनलकै दुनू से मुन नहि रहि गेलै। नारद कहलखिन माता राम, हमरा बुते दुनू नहि झाड़ल जाय, हम सब मंत्र पढ़लहुँ दुनू मरि जाय। रोते रोते टूटल बात किया कहने जाइ छी नारद यौ जे हमर बेटा नहि जीत यौ। कहलखिन हमरा आब जे मंत्र अबै छल से धार मठाहार देलहुँ, हमरा बुताब नहि है। आकाशवाणी भऽ गेलै, हे नारद, ककरो कोर कनेज पर बज्जर खसा के नहि जाय, दुनू चीज आ दुनू समर्थ हेतै, तोरा नहि बुझल छौ। की कहलकै आकाशवाणी से सुनियौ। माँ चिन्ताम गुरुदेवर के हर खम चित्ती समावह उपाय साध्योत्र वक्तते पूर्व एवही। हे नारद, एहि दुनू जीते तकर दवाइ छै, चाचा कोनो ऋषि मुनिके पूछिह। नारद कहलखिन बन्नी साधु यौ बौआ भगवान, चारि गो बौआ छथिन यौ, सबके पुछलियै हम यौ जे हे यौ अर्गल कीलक कबर गीता मंत्र तंत्र सबटा पढ़लियै, नहि जीले, कथी से जीते? नहि केओ कहलक हमरा। आ दुनू मरै छै, 16 बरखक माय, 80 बरखक बेटा, सब मरि रहल छै, से केओ न कहलक दवाइ यौ। आ की बौआ भगवान जे चारि गोट गो बेतरा भगवान से कहै छथिन छै दवाइ ओकर। कोन दवाइ यौ? सतकर्म सूचकम सतकर्म सूचको नूनम ज्ञान यज्ञ मिटो बुधैः श्रीमद् भागवता लाभो सतगीत स्तुकानिधि। आइए नीके भऽ जेतै ओ केना यौ? श्रीमद् भागवत सुनते कैसे नमो ओ जे तंत्र मंत्र से नहि आभा। हँ, एके गो दवाइ ओकर छै, माय बनि जेतै माय पाकल केश वाली आ बेटा बनि जेतै बेटा जकाँ कचका केश वाला। आइ बनि जेतै केना? भागवत सुनबियौ। कतौ सुनबियौ? कतौ गंगा कातमे सुनबियौ। रोगी जे छै वृन्दावनमे तै लए नहि तमाशा, पातालमे रोगी रहो, अपने गंगा किनारमे कहियौ ठीक भऽ जेतै। ओतऽ के कहतै? कहलखिन जे भागवत चारि गो जे बौआ भगवान एहन है ताहिमे एगोके नाम सनत कुमार। कहलखिन हम सुनायब, अहाँ चलू सुनै लए, लोकके कहि दियौ सुनल आ ओकरा निमित्त कहबै भागवत आ वृन्दावनमे ठीक भऽ जेतै आ रोगी रहतै एतऽ, कहबै एतऽ। भागवत शुरू भेलै श्रीमान, एक आ आबि रहल छै उम्हरसँ लोक देखै छै यौ, तीन गोटा कठताल बजबैत अबै छै यौ। के अबै छलै यौ? वएह तीनू यौ। नीके भऽ गेलै यौ। की गीत गबैत अबै छै? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा। वासुदेवा। विद्याचरणं त्वमेव, हे नाथ नारायण वासुदेवा। मम देव, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। लाल की जय, की जय। कथा होइ छै गंगा किनार आ ओ सुनि गेलै तीनू वृंदावन। कोन मोबाइलक युग ओहि दिनमे नहि रहै यौ, केना सुनि गेलखिन यौ? तीनू निके भऽ गेलै। माय जेहन मायके हेबाक चाही, जेहन माता राम सब छथिन तेहन माय बनि गेलै, आ बौआके जेहन बौआ हेबाक चाही तेहन बनि गेलै। भागवत एतऽ भेलै, सुनि गेलै एतऽ। भक्ति माता कहलखिन हम कतऽ रहबै? भगवान सब आबि गेलखिन भागवत लग, कहलखिन भक्त सभके हृदय, हे माता, भक्त लोकनि हृदय महारू कोन करे बनू। भक्ति रहि गेलखिन हमरा सभक भक्त लोकनि कोन करी ज्ञान वैराग्य के जे समाजमे हुनकर जे व्यापकता भऽ गेलै, सगरे तीन अवस्था बीत गेलै बेचारे के महान भाव। किन्तु बच्चा नहि एकटा छलनि, ओ लागि गेला एहि फेरा। आत्मने एक तऽ एहन घरवाली भेल जे सबसँ झगड़ा झंझट, अदखोर बदखोर, आ तखन एकटा झगड़ा डोन कते सब। एकटा बात बुझि लिअ, जा पुरखा सुन्दर दरभरजा रूपा ना सुन्दरी सा पतिरूपहीना, यत्र त्रयो तत्र सुतस्य हानि, यत्र त्रयो तत्र दरिद्रता च। पति या पत्नी एक रंग मिलन नहि हेबाक चाही। जे अति बुधियार अति सुन्दर अपने छै, पत्नीए एक रत्ती उन्नैस होइ छथिन हुनकर, आ जे बेचारी अपने छथि अति सुन्दरी बुधियार होशियार, तकर पतिए कने हुनका से उन्नैस। आ जँ एके रंग दुनू भऽ जाइ छै तऽ नीक नहि होइ छै। यत्र त्रयो तत्र सुतस्य हानि। जँ एक्का पर एक दुनू सुन्दरो बुधियार होशियार तऽ बार बार बच्चामे विलम्ब भऽ जायत, आओर सेहो जँ भऽ गेल तऽ तत्र दरिद्रता च, तहन चार पर फले न हैत। तेँ पति आ पत्नीमे 19 आ 20 ई रहक चाही। आत्मदेव अपने महान विद्वान, किन्तु घरवाली धुंधली। झगड़ लगाउन नंबर 1, चिहनाइ नंबर 2, अनखोइ पनखोइ बजनाइ नंबर 3। आ अभागिल के एकटा एतबोटा बच्चा, मूसक बच्चा हुनका नहि हेता। और भाव ओ सोचलनि आत्मदेव एहि जिंदगी से जिंदगी बेकार, जकरा एकटा कनियोटा बच्चा नहि छै तकरा घर में रहि के की करत। ठीक जीवितम प्रजाहीनम अधिक गृहम च प्रजामिनम अधिक धनम च न पत्यस्य अधिक कुलम संततिम। ओ धन लए के की, ओ धन लए के की जे घर में एकटा मूसक बच्चा नहि, आ ओ कुल खानदान लऽ के की जाहिमे संतति नहि, ओ मकान बनेला से की जकरा एतटा बेदरा नहि छै ओहि मकान तक बिना संतति के रहनाइए बेकार थी। तथा अरण्य तथा ऐसे जाय जंगले तंगले पानि में डूबि के पड़ि जाय। की केलखिन बुझलियै? आत्मदेव ओतऽ से निकलि गेलखिन घर जेना आब कहिया बेटा देला है, आब किछु नहि भेल, जाइ छी जल में डूबि के मरब। निकलि गेला। एक ठाम एकटा बड़ सुन्दर जलधर पोखरि एगो जंगल में देखलखिन। कहलखिन लोक जखन नहेलाक बाद खाली हेतै तखन थप कुदि पड़बै, मरि जायब, मरि जायब। ओहिमे बड़ी काल बैसल छला एकटा योगी महात्मा छला, तांत्रिक। ओ ब्राह्मण, ओ बड़ी काल से किया बैसल छल पहाड़ पर, नहाय के किया छल, स्नान करो न हो। हम बाबा स्नान करे ले नहीं एलिए, किया रह डूबि के मरबै तै हमरे गाँव के पोखरि में डूबि के मरबो। हाँ, तखन लोक कहि जेतै कि ने तऽ कुदि पड़बै, डूबि के मरब। किया हो? एहि दुआरे मरि जाय जे हमरा एकटा एतबोटा जे से तोरा तिनका नहि यऽ, मूसक बच्चो नहि, तऽ रहि के की करब दुनियामे। ओ तांत्रिक कहलखिन हो नहि छह बाल बच्चा तऽ और बढ़िया, खूब भगवानक भजन कर, खूब भगवानक। नहीं बाबा, बेटा रहने बुझलिए तऽ की बेटा में दूटा अक्षर, एगो कु एगो ट्र। कु नाम से नरक के आ ट्र नाम से जे नरक नहि जाय दिया, बचा लिया। बुक नाम नरका गायते असौ पुत्र, व्याकरण से छै ओकर जे बुक नाम नरका गायते, नरक से जे बचा लिया ओकर नाम छियै पुत्र। पिंड दै छै, ओ पिंडदान करै छै, किया करै छै, बाप के नहि जाय दै छै से नरक तरक में। तें पुत्र के बाबा एते छै महत्व। ई तू ब्रह्म छह हो, तकरा देखलहक पुत्र से सुख होइ छै हो, सुख सुख कबहु न दे हो। बेटा एतऽ ककरो सुख नहि देलकैये हो। जनमत ही तारा हरे अजुबा होत धन ले, अब चाहत मुख दहन को सुत सुख कबहु न दे। और जै की बच्चा है तो कि पत्नी तोहर नहीं रहलो, ओहि बौआ के माय भऽ गेलखिन। बड़ बढ़िया बौआ के माय भेलै। अब बियाह दान करहक तखन की जुबा होत धन ले, ओ दुनू प्राणी घर पर कब्जा कऽ लेतौ, बेटी ओकर, बच्चा ओकर, संतुक ओकर। बूढ़ भेलहुँ जहाँ अब चाहत मुख दहन को। जै की लोक वृद्ध होइए आ कि बेटा के पुतोह के भरोस नहि रहै जे कखन ई बुढ़ा बुढ़ी देतै। ओकरा होइ छै हिनकर बहिए नहि हेरा गेलै यमराज बाबा ऑफिस से, कार्यालय से। ओकरा होइत रहै छै नहि मरता, सभक सास ससुर मरै छै, आहा हमरो जे मरितै सास ससुर तऽ नीक लगितै। हौ ब्राह्मण हौ, अब चाहत मुख दहन को, ओ बूढ़ हेबऽ तऽ जाकऽ कखन एहिमे आबि जे, तैं सुख सुख कबहु न दे। हौ बेटा से ककरो सुख नहि भेलैये। बाबा अहाँ जोगी छियै, अहाँ किया नहि गेलियै बेटा सुख? जखन गर्दा माटि लागल बच्चा बेटा पोता कोरा अबै छै तऽ टिकहा गमछा लऽ कऽ लोक ओकर नाक के कान के मुँह के झाड़ैये, अपना सत्य अनका के नहि। ए ककर नीक थिकै? अनका कोर के तेलक तेल के कोरा लऽ के आ निकहा गमछा सँ मुँह नाक गाड़ब नहि, अपने का अपने तेल के बेटा के बेटा पोता। तेँ अहाँ जान गेलियै बाबा हौ, हम खूब बुझै छियै हौ। नहि, हम डूबि कऽ मरब, हमरा मरऽ दिअ। आ केओ कहलखिन नहि, मरऽ तऽ नहि देबऽ, अपना पोखरिमे हम मरऽ नहि देबऽ, एम्हर आबऽ। पहिले आबऽ तऽ एना के कपार पढ़लखिन ओहि ब्राह्मण आत्मदेव के, हौ ब्राह्मण, हौ ब्राह्मण, हौ कपार पढ़ि देलियौ हौ, हौ सप्त जन्मा बधितब पुत्रो नहि बचदेव च। एहि जन्म के कहा हो 100 जन्म, 7 जन्म, सप्त जन्मा बधितब, 7 जन्म जन्म कहियो तोरा बेटा नहि लिखल छौ, तोहर बाबा मरऽ दिअ डूबि के, नहि से तऽ नहि मरऽ देबऽ, थमहा उपाय करै छी हम, चेष्टा करै छियौ। एना कऽ हाथ दऽ देलखिन, एगो फल खसि पड़लैए। कहलखिन नहि जा, घरवालीके नाव से धुनली, कहियो की घरवालीके जे हे एकरा खा लैए 9 मास तक नीक नुकुत आहार करै लए, सात्विक आहार, अट्टर पट्टर नहीं खाए, अट्टर पट्टर नहीं बाजे, ककरो से झगड़ा तो नहीं करे, अरे बैस रहो, अरे बैसे रहो, बैस रहो, ककरो से झगड़ा तो नहीं करे, तखन नीक बेटा भेटो। नहीं बाबू, जो ओ अलवर काज करतो, अट्टर पट्टर खेतो बैठो, झगड़ा कम करतो, तखन पापी बेटा जनमतो। से कहि दै छियौ ई फल नेने जा, ई फल नेने गेलैए आ ओ देतै अपना घरवाली के, खेतै नहि यौ घरवाली, खेतै नहि यौ घरवाली। की कहलखिन बाबा के, ओहि तांत्रिक के की कहलकैए ओ आत्मदेव से सुनियौ। उमानाथ जी कहै छै, बाबा अनधन में चाही एगो पूत मंगै छी, बाबा अनधन में चाही एगो पूत मंगै छी, दुनू प्राणीक उद्धारक का पूत मंगै छी, दुनू प्राणीक उद्धारक का पूत मंगै छी, बाबा अनधन में चाही एगो पूत मंगै छी, बाबा अनधन में चाही एगो पूत मंगै छी। क्यों ने भाई बंधु हित हमर क्रिया के निहार, कियो भाई ने बंधु हित क्रिया के निहार, बिन पूतक ने कति होगी जीवन बेकार, बिन पूतक ने कति होगी जीवन बेकार, आहा सिद्ध पुरुष, आहा सिद्ध पुरुष जीवन का पार जनै छी, आहा सिद्ध पुरुष जीवन का पार जनै छी, बाबा अनधन में चाही एगो पूत मंगै छी, दुनू प्राणी उद्धारक का पूत मंगै छी, दुनू प्राणी उद्धारक का पूत मंगै छी, बाबा अनधन में चाही एगो पूत मंगै छी, बाबा अनधन में चाही। कहल तांत्रिक हौ विप्र भेटल हमरा आभास, कहल तांत्रिक हौ विप्र भेटल आभास, कहल तांत्रिक हौ विप्र भेटल हमरा आभास, 7 जन्म तोरा बिना कतौ ने आस हो, 7 जन्म तोरा बिना कतौ ने आस, मुदा डूबिने, मुदा डूबिने मरह प्रयास करै छी, मुदा डूबिने पूज आचार कोनो झगड़ा ने रगड़ा ने तामसी आहार कोनो झगड़ा ने रगड़ा ने तामसी आहार नहीं तो पापी नहीं तो पापी संतान हम भविष्य देखै छी नहीं तो पापी संतान हम भविष्य देखै छी बाबा अनधन में चाही एगो पूत मंगै छी दुनू प्राणी उद्धारक का पूत मंगै छी दुनू प्राणी उद्धारक का पूत मंगै छी बाबा अनधन में चाही एगो पूत मंगै छी बाबा अनधन में चाही एगो पूत मंगै छी दुनू प्राणी उद्धारक का पूत मंगै छी दुनू प्राणी उद्धारक का पूत मंगै छी बाबा अनधन में चाही एगो पूत मंगै छी बाबा अनधन में चाही एगो पूत मंगै छी बाबा अनधन में चाही एगो पूत मंगै छी बाबा अनधन में चाही पूत मंगै छी। रानी की जय। आत्मदेव हलसन फूलसन ओ फल नेने एला। माइक पर बाबा जरा जी नेने सत्तर छलै। मिलो। ओ देलकनि है एक धुंधली ठिकाओ की यौ कथी हकला सब लागल ये यौ किया एते चिकरै छी यौ? ये देखियौ खुशनामा ये एकटा फल अनलहुँ हे, ई खइयौ आ 9 मास कने स्वीच मे आचार मे सात्विक आहार मे रहबै।